कथी छै यौ? बिस्कुट रखने छी। अहाँ जे रवि दिन के अबै छियै ने, तऽ एहि कार्टून सबमे बिस्कुट रखने अरे छियै। पप्पा जी, मजाक नहि। आइ रवि दिन अइ आ कृष बाबू सेहो आयल छथिन दोकान पर पप्पाजी के। हे यौ, की करै छियै यौ कृष बाबू? साफ सफाइ करै। साफ कऽ दै छी? पप्पा के दोकान के साफ सफाइ कऽ दै छियै? हँ। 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 अच्छे, तऽ ओरिया ओरिया कऽ झाड़बै ने? हँ। हँ। नीक लगैया झाड़ऽमे? हँ। तऽ अहाँ कथी लए आबि गेलियै दोकान पर यौ? हँ। कथी लए दोकान पर एलियै? कथी लए नहि, एनाहिए घूमऽ फिरऽ लए एलियै। घूमऽ फिरऽ लए एलियै दोकान पर अहाँ? हँ। हँ, रवि दिन छै, एनाहियो चलू, ठीके छै। आबि गेलहुँ तऽ नीके केलहुँ की? हँ। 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 आइ कृष बाबू आयल छथिन पप्पाजीके हेल्प करऽ लए, सएह ने यौ? हँ। अच्छा चलू, बहुत सुन्दर बात छै। हँ, ठीक है। कृष बाबू लागल छै साफ सफाइमे, सएह ने? हँ। पाँचे छओ गो कस्टमर आयल छल पप्पाजी। अच्छे, आइ रवि दिन छै ने, रवि दिनके कनि सुस्ती रहै छै, तऽ पाँचो छओ गो एलै, जे भगवान देल दै छथिन से नीक बात की। तऽ अहाँ उएह सब गिनै छलियै, आइ पाँचे छओ गो कस्टमर एलै पप्पाजीके? हँ। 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 पप्पाजीके अगर एके गो कस्टमर चलि अबै छै हँ। दोकानदार, हँ, तऽ पप्पाजी लए बहुत काफी भऽ गेलै। हँ। आइ हम आयल छी, आइ हम फ्रीओ छी, ताहि दुआरे जकरा जकरा अहाँसँ मिलऽके ओ आबि जाउ, भेँट कऽ सकै छी। हँ, आइ कृष बाबू पूरा फ्री छथिन। स्कूल तिस्कुल के पूरा छुट्टी। एना काल्हियो छुट्टिए छलनि हेँ, 15 अगस्त रहै की? हँ। आ आइयो छुट्टिए छनि, लेकिन सब अहाँसँ भेँट करऽ एता तऽ पप्पाजी दोकान केना चलेता? आ दोकान केना चलेता पप्पाजी? पप्पा जी, सब हमरा से मिलते ने, तऽ हम सबके दलान पर लऽ के चलि जायब आर अहाँ फील्ड कस्टमर फील्ड सब। फील्डमे लऽ कऽ चलि जेबै? एहि फील्डमे लऽ कऽ चलि जेबै? हँ। एहि फील्डमे लऽ जेबै तऽ बात करबै हुनका सबसँ, अहाँके जे भेँट करऽ एता? हँ। ठीक अइ, चलू, नहि कोनो बात। पप्पा जी, एहि सब डिब्बा में कथी छै यौ? बिस्कुट रखने छी। अहाँ जे रवि दिन के अबै छियै ने, तऽ एहि कार्टून सबमे बिस्कुट रखने अरे छियै। पप्पा जी, मजाक नहि करू, हमरा देखा दिअ तऽ। आ बिस्कुट सब रखने छियै। पता है पप्पा जी, हम बुझै छी अहाँके दोकान सामान वाला है, तऽ एहिमे बिस्कुट कतऽ से? बिस्कुट नहि छै? नहि। जा, देखियौ तऽ, हैया निचुका कार्टूनमे देखियौ तऽ कथी छै। खोलि कऽ निचका कार्टूनमे खोलि कऽ देखियौ ने, बिस्कुट छै कि की छै। मोबिल सब राखल छै। मोबिल छै? हँ। हँ? हँ। सब कार्टूनमे मोबिले छै? हँ, ई सब छै। हँ? हँ, सबमे इएह इएह सब छै। आहो, सबमे बिस्कुट छै हो कृष बाबू। ई कोन बिस्कुट रहै छै यौ? हँ, रहऽ दियौ ने। हँ, बिस्कुट देखलहक?